न सारा ये बहु खींच के देने चल कपड़ा सब लड़ा गेलो जागो लागल सार सब। ओ बाबा नहीं कहबे अर्जेंट दिन से। हेलो साथी सब, हम अखन उपस्थित भऽ गेल छी एगो छोट छिन वीडियो लग अपने सबके बीच। हाँ साथी सब, ई वीडियो में हम अपने सबके ई देखाबे ला चाहै छी कि गरीब के कोन तरीका से एजेंट ठाकैया और ओकर बाद कोन तरीका से उ गरीब अपन जिंदगी काटै छै, कोन तरीका से अपन जीवन काटै छै, उ अपने सबके बीच हम देखाबा चाहै छी वीडियो के माध्यम से। हाँ साथी सब, हमरा चैनल पर जे भी छी नया, चैनल के सब्सक्राइब करू। चैनल के नाम या मैथिली फन। जी साथी सब, अपने सब जे भी पुराना छी हमर वीडियो देख रहल छी, उ लाइक कमेंट एंड शेयर करू एंड चैनल के सब्सक्राइब करू। ताहिसँ पहिले हम विदा लै चाहै छी। हम आर पी शर्मा, नमस्कार। वीडियो के तरफ बाप रे, आदमियों सब नहीं मिले छै, की करू की समझ में नहीं आबै छै अर्जेंट के बात। हाँ की भेल भैया, हमरा पठा देबो की कहै छा भैया? लॉकडाउन के समय से देखा न भीसो तीसो नहीं मिले छै, की कहै छा, बहुत समस्या भऽ गेलै हो। तब देखा न अभी तऽ लॉकडाउन के समय छै, अभी मिलबो नहीं करै छै कोनो आदमी सब, की कहै छा, बड़ दिक्कत भऽ गेलै। हालत में हमरा पास पैसा नहीं छै अखन, हमरा जेबी में 1 रुपया नहीं छै, रिचार्जो हाल में मोबाइल में फोनो आबै छै। पठा देबो, टेंशन नहीं लेना, पठा देबो, पठा देबो, टेंशन नहीं लेना। हाँ पैसा कहिया पठा देबो? टाइम नहीं है हमरा, जाय न कने पठा देबो कहिया नहीं कहै। अभी कहने छले ओनियो जे एक दू के भेटबो के है, अभी लॉकडाउन के समय वीसा अभी ये प्रॉब्लम है, लेकिन तोरा पठा देबो हम, टेंशन नहीं ले। पठेबो क्या महीना, 2 महीना से 3 महीना से हम अथी एग्जाम कर, ढोवा के एग्जाम करम, 2 लाख रुपया एग्जाम करम, हम भेटबो मुश्किल नहीं बाद में। की करू नहीं करू थाहे न लगै छै, 2 महीना 3 महीना से वेट कर रहल छै। हमरा लगै छै कुछ लास्ट में कुछ उपाय करऽ पड़तै, की कुछ मारि खेतै एजेंट। एजेंटो कहै छलै एबै, एखनी तक नहीं आयल है। अच्छा एक बेर फोन कऽ के देखिए। हेलो। हाँ हेलो, कतऽ छ बौआ? हौ काका, हम कतऽ छ? भरि दिन तबाह भऽ गेलै तोरा खोजैत खोजैत। बौआ हम अपना घर ही छियै, आबऽ न। घरे छ तोरा, घरे के पजरा में छियै? ए हम अपना घर ही छियै, आबऽ न, दूरे पर बैठल छै ब्रिंच पर। ए दूरे पर बैठल छै? हाँ आबऽ, खेतो में जाय के छलै, कनी जल्दी आबऽ। अच्छा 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 अच्छा, हाँ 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 देख लेलियै काका, देख लेलियै, देख लेलियै। ए अच्छा अच्छा, हाँ काका नमस्कार। नमस्कार बौआ, बैठ। ए बाप रे बाप, भरि दिन तबाह रहै छी, कथी कहै छ। अबिते छलियै एहि बाटे में दौ, कथी कहै छ, अबिते अबिते छौड़ा जे छलै एहिठाम, उदित तबाह है नाम बुझाइया, उहे कहै छलै कि आर पी भैया उड़ा दऽ उड़ा दऽ उड़ा दऽ। देखऽ ने केना होइ, एक तऽ लॉकडाउनके वजहसँ कतहु वीसा तीसाके बहुत समस्या चलै छै, और वीसा तऽ भऽ जेतै, ओहि लए नहि दिक्कत। और रहि गेलै बात ढौआ तौआके बात, अच्छा सब ओ बात छोड़ब। कल फोन केने छलाह तऽ किया हो जायवला? हो कथी कहब बौआ, जेठका बेटा गेल छलै मलेशिया। हाँ हौ 1 साल में एलै, आब कथी कहिए, हमहूँ ओकरासँ बड़ सार तऽ तोहर बुरा देलक, तोरा बुरा देलक कि जेकर ढौआ नहीं देखै छै केहन लगे है। हौ ढौआ लेने छी, ओहो सब दिन कहै बेटा गेला चलि एलै, ढौआ कहिया देबऽ। दो ओहि दिना एकटा कोन दिन फिल्म के शूटिंग होइत रहै, ओहिमे गेल रह रोल लै लए, ओ कथी कहै छै, बड़ बिगड़ि गेल। लेकिन ओ घर गाँव में देखै छलै। अच्छा एकटा बात करू, छोटका बेटा तोर कथी करै है, पढ़ते है केना? आब ओहो आब घर के कनी स्थिति देख के ओहो पढ़ाई छोड़ि देलकै, कहै बाबू हमरा विदेश पठा दे, कथी कहै छै। हे हे हो कथी कहब। अच्छा सुन, तऽ मिला जुला के होतै पठा देबऽ, पासपोर्ट होतै दऽ दिता, पासपोर्ट दिअ पड़तै और ओकरा इंटरव्यू के लागि पठबऽ पड़तै। आ हाँ देख, हम एकटा बात कहबऽ, पठबै लए तऽ जल्दिए पठा देब ढौआ, लेकिन जल्दिए दिअ पड़तै ढौआ। आधा पैसा लऽ के आधा पैसा गेला के बाद में देबऽ तऽ नहीं हेतै? आधा देख, आजकल के समय में केकरो पर के विश्वास करे, कह न। पैसा हमरा दऽ, तू फट दऽ काम लऽ ला हमरा से। तोरा काका हम काम कऽ के देबौ, बेटा दाखिल छियै काका, एतबो तू शंखा नहीं राख हमरा ऊपर, हम तोरा बेटा के केना उड़बऽ पड़तै की कर। देख तोरा छोटका बेटा जेठका बेटा के पठेने रहियै, जेठका के पठेने रहियै कि ना? सार तऽ तेहन है दारू पानी पी के बिगड़ि गेल, आ बुझिते छह। कोन देश गेल रहे? संगते ओहन पड़ि गेलै, कान छेदा लेने है, दुनू ठोर छेदा लेने है। अभी ओ दारू तारू पीने छलै। ओ गधा के नेंगरी जी का तू केस रंगा लेने, हम देखै छी त हमरा बड पीत लहरै। हमरो बहुत मतलब बेकार लगल उ। ई छोटका तोर बढ़िया है, काज काज ठीक करे है। त छोटका के पठाब, जे जना करऽ पड़त हम क लेबै। ओहे त है के जेठका के अथी देख का घर के कनी देख का छोटका पढ़ाई छोड़ देलकै। खैनी लगै छ? हां लाव कनी हमरो दादा खैनी के। हां लावा न कनी दादा ना अबै छलियै त कहै छलियै ला तू टेंशन नहीं ला ना, हम छी ने तोरा अर्जेंट छ की करबो ला फैक्ट्रीए में दिला देबो तोरा, कथी कोन भारी बात है। है लेकिन जल्दी उड़ा दिया कि बेसी उड़ा देबे काका, तू टेंशन नहीं ला ना, तू टेंशन नहीं ला, तू ढौआ दा हमरा, हम केना करऽ पड़तै क लेबै हम। ला त हम कन चलै छी फेरो दोसर जगह भेटऽ के हेतै त हम ढौआ के कनी ढौआ के इंतजाम कर तू, हम केना उड़बऽ पड़तै हम उड़ा लेबै, मुश्किल नहीं होतै त ला तू टेंशन नहीं ला, कंपनी एते मस्त है, तू टेंशन नहीं ला। ढौआ बढ़िया काम है ना, बढ़िया काम है। ए ओ बेटा सुतले रहता। अच्छा ठीक है, बेटा सुतले रहता, ढौआ धाय धाय भेजता महीने महीने, नहीं भेजल के तोरा महीने महीने ढौआ त हमरा फेर के यहाँ होते छोटका सब निमन है तोहर छोटका बेटा होते तो हम पैसा के इंतजाम करै छी। ठीक है हां ठीक है, ढौआ इंतजाम करिया काका। हे भगवान कथी करू नहीं करू, अब तो कथी कहिए, अब बात ही नहीं है। की भनभनाबै छ बाबू, कतऽ गेल छल तू? नहीं एने ओने घूमऽ गेल छलियै। छोटका कतऽ गेल? छोटका के नहीं देखली कतऽ गेलै छोटका, हमहूँ नहीं देखलियै छोटका के। तोरा कहै छै गार्डन में आबऽ तऽ एन्ना से एन्ना टंडली खाली दैत रहत, देखत कथी के टंडली करै छै। हमहूँ तऽ गेल छलियै ओनी कोनो कामे से गेल छलियै, कतौ खेत गेल छलियै, कथी टंडली करै छी हम। देखत तऽ सुबेरे लगल उ फूल तोड़ि के एगो मौगी फूल तोड़े वाला जा तू ओतऽ गार्डन में बैठ, कते मेहनत से गार्डन लगेने छै, कते बढ़िया फुलायल छै फूल सब। आ फूल तोड़े वाला है त तोड़े वाला के हाथ रोक लेते, घूमते रहै छौ। आ उ त आब कथी करबी, आब उ त पढ़ाइयो लिखाइ छोड़ि देने है, आब कथी करै छी ओकरा तू? कथी सोचै छी छोटका के बारे में? हम कथी सोचबै छोटका के बारे में, बड़का तू छी तू सोची ने ओकरा बारे में, हम कथी सोचबै? हम तऽ सोचलियै कथी कथी फेर हम विदेश जेबै, घर में मन नहीं लगै छै हमरा। हाँ जे विदेश जाइ है, एक बेर गेल विदेश तऽ ई हालत भेल, आ दोबारा विदेश जाइ है। विदेश विदेश खाली कहबे करै छी कि विदेश के रकमो बुझै छी नहीं हेतै, सब बेर ओने नहीं हेतै, पकड़ा जाइ छै तऽ कथी करबै? घर विदेश गेल छलै तऽ एहने सकल छलौ, एहने छलौ, कान में नथिया झुमका कथी कर लेने छै हम, कथी कर लेने छै? फैशन छै बाबू, ई सब फैशन है के बुझह ना। हमरो सबके जमाना में फैशन नहीं छलै, फैशन है के ये बेसी बुझै छी कि फैशन है, ये फैशन है बाबू। हाँ हाँ फैशन है के, हमहूँ देखै छियै। छोड़े वाला हम नहीं देखली छोटका कतऽ गेलै, हम सवेरे निकलल छलियै घर से, हम कि जाने गेलियै कतऽ छोटका, घर में तऽ तू ही छलै, तोरे मालूम होतो ने कतऽ गेलै छोटका। गार्डन में, गार्डन में चलि एलियै, दादा छोटका बोलाब, खोजी के देखी के कतऽ होके ला, हमे जाइ छियै छोटका खोजे। कथी करू, टाउन दिसन आयल छलियै, बाबूके कहै छी विदेश पठा दिअ, विदेश नहि पठा दी, कथी करू हम, हमर बाबू कतऽ चलि गेल है? जाइ छी कनि बाबूके केना कऽ के विदेशके लागी जोगाड़ लगबै, बाबूके केना कहबै। बाबू छ बाबू कतऽ गेल छल? बड़ घमाइल उमाइल बुझाइ छ, कतऽ गेल छल? हमरा विदेश पठा न दा। विदेश जेबे? हाँ विदेश पठा न दा हमरा। जेठका ओतबे मारि करो विदेश जाय के लागे, आ तू ओतबे जेठका गेल छलो मलेशिया तऽ सब पैसा बुरा देलको, हमरा पठा दा ना। तू पढ़ाई केला छोड़ देली रे? बाबू आब कथी कहे, पढ़ाई में नहीं मन लगी है, हमरा विदेश जाए के मन करे, हमरा विदेश जाए के मन करे? विदेश पढ़ाई छोड़ के विदेश जाए के मन करे? पढ़ाई छोड़ देबी तऽ विदेश चलि जेबी तू, आ पढ़बी तऽ पढ़ि के विदेश नहीं जेबी? तो अभी पढ़बो करी तऽ उहे काम करी, हम विदेशो जबी तऽ उहे काम करबै। बढ़िया पर बढ़िया करै छै कर। कतऽ गेल छलियै? तोरे खोजी छलियै गा। हम तऽ आइए छियै तखनी से, आयल छलो ग बताबा, आ विदेश विदेश जेबै कहि के कहे हो गया, अखन तक गेलो गो नहीं हो। तो हमरा कनि जल्दी जोगाड़ लगा दो ना विदेश जाइके, हमरा बड़ मन करे है विदेश जाइके। विदेश चलि जेबै तऽ 2-3 रुपया कमाबी तऽ अपन कनि उन्नति होतौ। देखै छौ अपना घर द्वार में केना चल रहल है। अते जल्दी कहला से हो तो कथी अपना हाथ के बात है, से भजो विदेशो जाए के लागी कतौ केकरो कहबै तो तू हमरा नहीं पठा देबा तो पैसा के जोगाड़ कर दे ना, हम अपने कोनो जोगाड़ कर लेब, हम चलि जाब अपन विदेश। पैसा के जोगाड़ कतऽ से कर दियौ? एकटा के लागी जकरा से लेली तकर पैसा तऽ अखनी चुकते नहीं भेलै, दोसर के पैसा कतऽ से मानि दियौ तोरा? फेर से ओकरे जाके कहो ना कि हमर छोटका बेटा विदेश जदी, ओहि के लागी मांग मांग के लाबा ना, कोनो जोगाड़ हमरा कर दे, हम नहीं रहबो घरे बाबू, हमरा ये रहते रहते हमरा दिमाग खराब हो गेल, हम जाओ विदेश, हम एने काम करबो, हमें पठा देबो हमरा से कहा। अच्छा देखै छियै, आब कहै छी तऽ देखै छियै, जोगाड़ करै छियै। आब केकरा से मंगबै गाँव समाजमे? एकेटा दिलदार आदमी गाँव समाजके देन लेन करऽवला तऽ उहे है, दोसर कोइ आदमी तऽ है नहि। तऽ आब कहै छी तऽ देखी विचार करै छी, कनि एक बेर भेटबै जाके कथी कहै है, बुझली कि नहि? कनि कहबै। तू तऽ सब दिन घरेमे रहै छह, कहियो आइ से कहै छियौ, 3-4 महीना से कहै छियौ सरे, तबे हमरा जोरे जोरे चलि गेलू विदेश, कते बढ़िया ओकर बेटा पैसा कमा के भेजबी, कते बढ़िया नहीं देखै छह रे? सबके नसीब में एके रंग नहीं होय, दोसर के नसीब लगे कैला चले छै, नसीब अपन अपन देख ना। तो तोरा हम कहिए रहले कहले पठा दिए बाबू, अभी पठा देल रहे तो सरो देखो तो ओकर सुकना के खेत किन लेल गया, अभी तो हमहूँ तो रही कुछो कैले। एकटा तऽ गेल तऽ 10 साल लगा के रहि गेल खेत, तो ओकरा जकाँ हमहूँ छियै। आँय देखिए अब केना हो, एकटा के गेला पर तऽ ई हालत हो, तोरा पठेबो तऽ आब कथी होतौ से तऽ आब भगवाने जानतो, कथी कहै छै। नहीं बाबू कुछो नहीं होते, हमरा पठा दा विदेश, हम नहीं रहबो आब हमरा सब चित भरि गेल, हम नहीं रहबो आब। अच्छा ले हम जाइ छी ओकरा लग, कथी कहै है से हम कनि कहि के अबै छी ओकरा से, देखै छी कथी कहै। तो जाके कनिका जल्दी हमरा कहिहा, हम नहीं रहबो आब, नहीं घरे नहीं काम हम करबो। मालिक प्रणाम। प्रणाम प्रणाम लक्ष्मी, बैठू बैठू। कतऽ एलियै हमर मालिक? बड विशेष ने अहाँ लगी आयल छै, बहुते उम्मीद के साथ अहाँ लगी एलियै मालिक। कथी भेल कहू? की कहू मालिक, साउस ससुर तऽ हमर नहि छै। हाँ। एगो साली छै तकरे बियाह हुआ छेड़ने छलियै। साली के शादी करै छै? जी जी, हुनकर बियाह शादी के बाद जे छेड़ने छलियै, बियाह शादी सब कुछ फिक्स भऽ गेल छै। तऽ आब मालिक ई हुनकर दहेज के लागी की कहू मालिक, कनि बेसी मांगि रहल छै कि मोटरसाइकिल एता उता दुनिया दीवाना ई सब मांग छै मालिक। अहाँके सहारा चाही हमरा मालिक। तऽ कहू ने, कहू कथी कहै छै कहू मालिक। नहि किछो कहिके मालिक बेसी हम। ए काका प्रणाम। काका प्रणाम। नमस्कार। अब काका केमहर एलियै? तो की कहै छ, जेठका तऽ बिरहा देल विदेश जाके, कथी कहै छ बौआ, की कहैया? तऽ लक्ष्मी तऽ बाबा काका रुकू, लक्ष्मी कहू आब। मालिक कहलियै कि कनि मनि पैसा अहाँ से भऽ जेतै तऽ कनि हेल्प भऽ जेतै मालिक। गाँव समाज केओ नहि चिन्है आबी हमरा एते। टेंशन नहीं करू, टेंशन भऽ जेतै लक्ष्मी। हाँ काका कहू। कहलियै ग जेठका तऽ गेलै से तऽ बिरहा देबे केलकै। हाँ। अब कहलियै ग कनि एक बेर और कनि सम्हारि दह, ताहिके लागि एलियै ग कनि आशा लऽ कऽ। देखा काका पैसा के लागि टेंशन नहीं करा दो बुझला, लेकिन बात ई रहि गेलो जेठका के तो उड़ेले रहला, उ पैसा तोरा दिए पड़तो, ओकर बाद देबो हम पैसा। उ तो पैसा हाँ बौआ, हम कहाँ कहै छियै ने, पैसा तऽ हौ देबो। 2 साल भऽ गेलो है ना? हाँ। तो 2 महीना के छोड़े दा, तो यानी जे 22 महीना के पैसा तो हमरा दऽ दा ब्याज जोड़ के। बौआ अभी कथी कहै छ, कतऽ से अभी दिया? जेठको कहै जा, अब छोटको जाय ला मारि केने है, तब कथी कहै छ? ए छोटका के भेजबो? हाँ बौआ, अब कथी कहै छ? जेठका तऽ बिरहा देलकै, उ छोटके के लागि एलियै ग बौआ, एक बेर कनि और सम्हारि दऽ। अब छोटका जेतै 50-60 हजार रुपया महीना के पठेतै तऽ पैसा रसे रसे कहि कऽ सब पैसा सधा देबै एके बेर में बौआ। हो काका टेंशन नहीं करा, भऽ जेतौ पैसा बुझला, पैसा भऽ जेतौ। तो जा अर्जेंट से बात करा, हम छिते छी ये गांव में छिते छी, पैसा का तो टेंशन नहीं करा बुझला। के है ई लक्ष्मी हो सारी के शादी करी है तो वो पैसा मांगे गए रहले। अच्छा बुआ सरस्वती पूजा में साली आयल रहते कर शादी करे छ? हां काका कथि कहै छ? भऽ गेल बुआ, सब किछो भऽ गेल ह। आप देखै छ अभी दहेज के जमाना है का। हां उ त की करब, अपना सबके समाज में तो उ सब बंद होय वाला नहीं छै, तो की करब वही दुआरे बुआ है दऽ दह इनको। हम कहले कहले देबै, हम कहले टेंशन नहीं करू, अहाँ के शादी के साली के शादी करू, पैसा के लागे हम छिते छी, टेंशन नहीं करू है ना। हमरा अर्जेंटो कहने छले ग भेटा के लागी, त आब कथि कहै छ? भऽ जेतै पैसा काका? तो जा, भऽ जेतै तो पैसा का टेंशन नहीं करा बुझला, हम छिते छी, पैसा के टेंशन नहीं करा। तो जा अर्जेंट से बात करा, बात मिलावा, आ जे दिन के फ्लाइट होता ना तो वही दिन पैसा तोरा हाथ में चल जतो। वो फ्लाइट से तो 2-4 दिन पहले पैसा दिए पड़त। अच्छा कोनो बात नहीं, पहले ल लिया, 10 दिन पहले ल लिया, 5 दिन पहले ल लिया, मुश्किल पैसा हमरा ल, लेकिन हां तो जा, तो जा नहीं फिक्र जा, हम जाइ छी अर्जेंट से बात करे ला। ठीक है ठीक है। तऽ मालिक हमरा कथी कहै छी मालिक? लक्ष्मी देखियो अहाँ शादी करू साली के है ना, कोन दिन पैसा चाही ओहि दिन आओ है ना, ओहि पैसा लाबे पड़तै बैंक में छोड़ा के पैसा लाबे पड़तै, जाओ अहाँ घरे, अहाँ टेंशन नहीं करू, पैसा हमरा लग छितै। तऽ मालिक अहीं पर हमर उम्मीद टिकल। ओके ओके लक्ष्मी जी ओके, कोनो बात नहीं, जाओ लिअ मालिक तऽ हम जाइ छी। ए भेलै भेलै यार, ले लू, जाओ जाओ मालिक, हमर बियाह दिन में पगड़ी नहीं गिरा मालिक। नहीं नहीं नहीं, टेंशन नहीं करू अहाँ, टेंशन नहीं करू, पैसा के लागि टेंशन नहीं करू अहाँ। लिअ तऽ मालिक ल, प्रणाम। ओके ओके। कथी करू, बुढ़वा कतऽ चलि गेलै, दिमाग खराब, एकरा किछु समझमे नहि आबैया। हाँ हेलो काका छ, कतऽ छ तू? हौ छौड़ा के भिसा झड़ि गेल, तू कथी करै छ तू? कनियो मतलब तू सब नहि सोचै छ हम कते बिजीमे रहै छी, तोरा सबके कते कहियो, हमरा तऽ समझमे नहि आबैया। एना कर ने तू हमरा भेटत तऽ पहिले चौपाड़ा पर, चौपाड़ा पर भेट, हम एखन जल्दिए भेटबै के, हमरा भेट के आबिए बात करै छी पहिले, ल तऽ होतै ने? कतऽ छ अखन? घरे छ ने? ओके हाँ ले न। ई कतऽ है बुढ़वा, देखबो नहि करै छियै। हेलो कतऽ छियै यौ? छोड़ा हाँ काका एने एने, हाँ काका, हाँ काका। हेलो नमस्ते भैया, प्रणाम। सब गोटन से हाथ जोड़ के निवेदन बा कि ई वीडियो के पार्ट एगो आरो छै तो प्लीज अकर दोसर पार्ट देख देबै, कुछ ही दिन में अहाँ सबके डिस्प्ले के सामने में चलि आयत। तो भैया सब जते प्यार दुलार एहि वीडियो के देलिए ओते अहू के देबै। आ सब भैया सबसे हम हाथ जोड़ के नमस्कार करै छी आ विनती करै छी कि प्लीज हमरा चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ देबै, कैला कि हमहूँ छी एगो मिथिला के वासी आ मिथिला वासी के सपोर्ट करनाइ अहाँके हक अहाँके फर्ज सब बनै छै। तऽ लिअ तऽ साथे भेटै छी फेनु नेक्स्ट पार्ट पर। मकई के लावा जैसे फूल।